कि हमर ट्रैक्टर के ओ गाड़ी छै, बड़ा झक्कास गाड़ी छै, ओ बेचै लए चाहै छै। ज्यादा नहि, हल्का मतलब स्क्रैच वगैरह लगल छै। मतलब 50-60 हजार में ठीक भऽ जायत। हमरा जे लागि रहल यऽ, अहाँ सबके देखा रहल छी गाड़ी, देखियौ। चले जा भोसड़ी के। देख रहल छी ने, एकदम झक्कास गाड़ी। ओके। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटे के। तऽ केहन छी अहाँ सब? आशा अछि अहाँ सब ठीक हेबै। तऽ अहाँ सबके स्वागत अछि हमर नया ब्लॉग में। दोस्त, तऽ देखियौ, अभी आयल छी पुरनका मतलब बाजारके पुरनका हटिया बाजारमे। तऽ आइ तऽ फिलहालमे इहो बुझि लियौ जे आइ हटिया छी, किएकि आइ शनि छी, तऽ शनिके मार्केट मतलब हटिया लगै छै। अभी फिलहालमे ज्यादा तऽ भीड़ नहि यऽ, किएकि अभी धूप छै ने, तऽ धूपमे नहि अबै छै। शामके ज्यादा रहै छै, 3 बजे, 3 बजेसँ मतलब 3 बजे तक भऽ जायत, मतलब लगनाइ शुरू भऽ जायत। तऽ देखियौ, अखन फिलहालमे देखियौ, मतलब अभी दोकानदार तऽ मिलैए एगो दूगो, मतलब आदमी सबके देखै छियै। अखन बढ़िआँसँ खुललो नहि यऽ। देखियौ, कतहु मिलैए, कतहु। देखियौ, एतऽ ई सब मिलैए। ई पुरनका हटिया बाजार, मतलब बाजारके पुरनका हटिया कहि सकै छियै एक तरहसँ। देखै छियै, आ ई सामने रहल पोखरि से लऽ लियै। एतऽ हर हर टाइपके कपड़ा मिलै छै, जेकि पानि भेल रहत तऽ थालो यऽ। देखियौ, देखै छियै ने? देखियौ, ई साइडमे गाड़ी सब यऽ, जेकि बहुते अच्छा यऽ। कपड़ा, हर टाइपके कपड़ा सब मिल जायत। देखै छियै, देखै छियै, ओहि साइड घाट नदी जेकि मतलब नहाय, मतलब नहाय जे होइ, मतलब घाटो यऽ। इहो साइड लऽ लियै, मतलब साड़ी ताड़ी, कपड़ा तपड़ा जे भी होइए, सब कपड़ा अथी आर मिलैए, सामान सब मिलैए। तऽ किछोके बिया आर मिलैए, चप्पल भऽ गेल। तऽ ई बैकग्राउंड देखियौ, ई देखियौ, किछो छी, कोनो कॉलेज छी। ई एतऽ बैकग्राउंड ई लऽ लिअ, ई हॉल छी। सब एते हटिया यऽ, जेकि देखियौ। चलू, आओर आगाँ हम बढ़ै छी। इधर तक देखलियै, देखियौ, जेकि रोड पर बुलैए। ई रोड रहल जे मतलब हटिया, हटिया, पुराना हटिया जे यऽ, ओतऽ मतलब जाइए रहल अजित। अहाँ सब तऽ जानते हेबै। बनल रहू ब्लॉग। आओर एतऽ ई लऽ लिअ, देखियौ, एतऽ ई सब मिलैए, थाली सब, मतलब जे सब देख रहल छी, ई सब मिलैए सामान। देखै छियै, हँसुआ तसुआ। दोस्त, आइयो कनि कुछ सामान लेबाक रहए, जेकि देखियौ, इएह रहल सामान, जेकि ओहिमे बहुते देर लागि गेल, आधा घंटा लागि गेल। देखै छियै, दोस्त रुकल यऽ, रुकल यऽ कि चलि गेल, नहि पता यऽ, किएकि फोन केने रहए, फोन केने रहए तऽ कहलक जे हमरा 3 बजे कोचिंग है, तऽ शायद चलि गेल। तऽ देखियौ आब की होइ छै, चलि गेलै कि छेबे काल छै, ई तऽ फिलहालमे हमरा नहि पता यऽ। ई रहल हमर रथ, अपन रथ, अहाँ सबके रथ, हमर रथ, सबके रथ, जे देखै छी ओकर रथ। ई देखियौ चप्पल, जे जे ककरो पसन्द अबै छै तऽ आबि कऽ कीन सकै छियै। देखिए, एतऽ गैस भराइ यऽ आ एतऽ चप्पल मिलैए, जेकि एतऽ चप्पल बेचै वाला कनि ज्यादे बदमाश यऽ, बुझलियै? कब हो गया ज्यादे ये? बदमाश। कब हुआ, कब? तऽ अभी फिलहालमे जा रहल छी दोस्त लग, जो पता नहि, फोन करऽ पड़त। शायद कतऽ रुकलियै, नहि रुकलियै, ओहो नहि पता यऽ। शायद रुकल हैत कतहु, छाहरेमे रुकल हैत। हमरा बुझाइए तऽ रौदामे नहि बुलैत हैत। तऽ पता तऽ नहि यऽ कतऽ रुकलियै। तऽ देखियौ आब कतऽ मिलैए दोस्त। देखियौ, की रहल आइसक्रीम, अहूँ सब खा लिअ। ज्यादा धूप छै, अहूँ सब खा लिअ। देखै छियै, देखिए, अजीत खा रहल छै। अजीत तऽ खा लेबै, हम फाड़बो नहि करलहुँ, किएकि अहाँ एहि दुआरे नहि फाड़लहुँ। पहिले अहाँ देखै छियै, किछु देखबै यऽ, तऽ अहूँ सब खा सकै छी। देखियौ, ई रहल, ई 10 रुपये दैए सब। हेलो दोस्त, तऽ हमरा बड़े दिनके बाद देखने हेबै, मतलब बहुते देरके बाद देखने हेबै, कियाकि हम आगाँ कनि चलै छलहुँ, ट्रैक्टर तऽ वीडियो बनबै छलहुँ। लेकिन की कहब, अहाँ जब सामान लिअ लगलहुँ, आयल तऽ छलहुँ चारि पाँच आदमी, मतलब फ्रेंडे सब छलियै, सब छोड़िके भागि गेल। कहलियै, फोन केलहुँ तऽ कहै छै आधा रास्तामे रुकल छियै, आ एबै तऽ 10 मिनटमे। आब ओतेक दूरा 10 मिनटमे जेबै? ओहो कहलकै इएहमे रुकल छियै, कतहु नहि रुकल छै। फेर फोन केलियै तऽ कहै छै हम तऽ घर पर आबि गेलियै। और अभी तो दोस्तके रुको, बहुत देर रहलहुँ। क्लाइमैक्स अभी बाकी। की आओर देखियौ, बैकग्राउंड धुंधला धुंधला की देख सकै छी। हमरा लग अखन देखबैके लेल किछु छैहे नहि, जा रहल छी सएह देखा सकै छी धूपमे। आओर की देबै? एगो चीज आओर कहू, अगर भगवान से कॉन्टैक्ट हैत तऽ गर्मी कम करवा देबै। कते गर्मी यऽ, उसिन दै छै। देखियौ, कैमरो। छै से तऽ चेहरा पर देखिए रहै छै लाल लाल गर्मीसँ। अहाँ सब जोम जामुन खेलिए कि नहि से कनि बता देब। देखियौ ने पूरा झड़ि गेलै, खा लेलकै सब आदमी। दोस्त अभी बीचमे हम एहि दुआरे रुकलहुँ कियाकि एहि एरियामे मतलब घटिया कालीगाँव मधुबनी जिलामे सबसे भूतिया घर जे यऽ से हम अहाँके देखा रहल छी। देखियौ लगभग 50-60 सालसँ एनाहिते बनल छै, किछु नहि भऽ रहल छै। आब ओतऽ केओ जाइयो नहि सकै छै। अहाँ सबके एगो आओर चीज देखै छी, देखियौ कते बढ़िआँ छै, एहिमे जे आनन्द भेटैत हैत सब ए सी कूलरके फेल कऽ दैत हेतै। आ ई देखियौ गैया माता गैया छी ने। चलू तब आगाँ भेटै छी। धूपमे ब्लॉगिंगो करैमे परेशान भऽ रहल छी। हेलो दोस्त, अभी ओ रुकल छलहुँ पानि पियै लए आ उएह घर छी भूतियावला। खाना एहि साइड नया बनि रहल छै, ई वाला देखै छियै ई तऽ बनि रहल छै, लेकिन पीछामे ओनाहिते छै। कोशिश करै छी हम जाके देखबैके लेल। रुकि जाउ, रातिके अभी तऽ फाटिके हाथमे आबि जायत। तऽ कहानी बहुते सुनने छी जे मतलब भूतिया छै। हमर डायरेक्टर किछु कहै छलै, नहि सुनलहुँ ओतेक बढ़िआँसँ। देखियौ अहाँके देखा रहल छी भूतिया खण्डर जकाँ लगै छै कि नहि से देखियौ। अहूँ सब कहैत हेबै की देखै छी। इएह जगहपर रातिके अगर एबै तऽ फाटिके हाथमे आबि जायत, कियाकि एना 2-3 आदमी बूढ़ आदमी ओतऽ बैठलो छलै, कहलकै मतलब एना जंगल आर रहै छै भूत प्रेत रातिके, से बात केलक। कहलियै कि देखा दै छियै अहूँ सबके। तऽ घोड़िएमे ई लोकेशन देख लियौ, इएह ठाम छै। एना हम पानि पियै लए रुकल छलहुँ, जाइ छी पानि पियऽ, तकर बाद भेटै छी अहाँके। डायरेक्टर पानि भरने हैत तब ने। धरम ए हीरो पानि भरली? एगो डांस कर। यो जोगिंदर खड़ा भाई, जोगिंदर इतना पानी पिएगा, इतना पानी पिएगा किसी ने सोचा नहीं होगा। यो देखलहुँ स्टार्ट छै कि नहि, बजी के छै तऽ यो यो एहिके एहि रथ पर देखियौ कुदैक के केना बैठै छियै। देखियौ अहूँ सब बैठै छी केना से कहि देब। और सब देखियौ तऽ व्यू अखन रौद ततेक छै ने, तबे खाली रौदे रौदे कहै छै। गाड़ी चलबै मे एते मजा आबैया ने, एहि टाइम के स्पीड चला के देखियौ मजा आबि जायत। रियल मे कहै छी मजा आबि जायत। घिचैत घिचैत भऽ जाइ छी परेशान, गर्मीसँ छी परेशान, दोस्तसँ छी परेशान। सबसँ बढ़िआँ घरमे रहू, घरमे रहू ए सी चलाउ, एगो चीज बढ़िआँ छै एकदम। ओतऽ कंप्यूटर क्लास कमसँ कम ए सी तऽ लगल छै, आरामसँ बैठल, बाहर निकलै लगलै हीटर चलै छै। आ देखियौ बकरी अहाँ सब तऽ देखनिये हेबै जरूरे। देखियौ बकरी एकदम सिंह वाला बकरी, चारि टांग बोता बकरी सब कुछ छै। नहि नहि, चारि टांग वाला बकरी। टांग वाला, चारि टांग वाला बकरी। टेम्पू वाला आँखि मुड़ने छलै, कथी बनबै छै, कोइ बात नहि, देखते। और ई देख लियौ, ई कथी छै रे? शमशान छै की? चारू साइड सँ बाउंड्री। ठीक छै, हँ जे शमशान घाट छै। नहि ककर छियै? घेरल छै, बाउंड्री देने छै। अहाँ सबके ओकर पता हैत, घोड़ियाके छै तऽ पता हैत तऽ बतायब। तऽ ओना देख तऽ बाहरसँ बुझाइ छै ओहने बत्ती कहिया जे कहिया जे बाउंड्री दै छै। बाउंड्री एते ऊपर तऽ नहि दै छै जमीनके। हँ हाथो दू दोस्त। अखन देखियौ एगो घर देखै छी अहाँके, कते मस्त छै। देखियौ देखै छियै पूरा लकड़ीके छै ने, लकड़ीके जेना लगै छै, लकड़ीके जेना लागि रहल छै। ई कथी छै? नवर पब्लिक स्कूल। स्कूल छै रे? सीसीटीवी कैमरामे हमर कैमरा रिकॉर्ड भए गेलै। कोइ बात नहि। अखन याद आयल कि हमर ट्रैक्टरके एगो गाड़ी छै, बड़ा झक्कास गाड़ी छै, ओ बेचै लए चाहै छै। ज्यादा नहि, हल्का मतलब स्क्रैच वगैरह लगल छै, मतलब 50-60 हजारमे ठीक भऽ जायत। हमरा जे लागि रहल यऽ अहाँ सबके देखा रहल छी गाड़ी। देखियौ चला जा भोसड़ी के, देख रहल छियै ने, एकदम झक्कास गाड़ी। हमर ट्रैक्टर कुछ कहै लए चाहैया। देखियौ एहि गाड़ीके जे यऽ हम बहुते सेफ्टी से रखने छी। देखै छियै ने, ए माइलेज तऽ बाते छोड़ि दियौ, लमसममे माइलेज 90 के दैया बुझलियै। हँ आ एते सेफ्टी से अहाँ सब देखे रहल छी। देखियौ कते सेफ्टी से रखने छियै। माइलेज हँ 80-90 के माइलेज दैया। दोस्त की कहब, मारि के एलहुँ, ब्लॉगो बनेने रहू, मतलब जे एगो दूगो क्लिप लेने रहू ब्लॉगो के, माइके नहि ऑन रहए, की कहब। माइक ऑफ करने रहू जे बैटरी डाउन भऽ जेतै, ताहि दुआरे माइक मतलब माइक बन्द करने रहू। बादमे पता चलल जे माइक ऑने नहि करने रहू। पता नहि की होइ छै। ई बुझाइ गर्मीमे लत कामे नहि करैए, मतलब लत साथे नहि दैए। देखियौ ई रहल इसकुल जे बहुते पुराना इसकुल छै। देखै छियै ई इसकुल लऽ लिअ जाहिमे हम पढ़िके रिटायरमेंट भऽ गेल छी। एक तरहसँ देखियौ ई नाम रहै छै एतऽसँ। देखियौ ई ज्यादा पुराना छै। देखै छियै एहिमे देखियौ जाहिमे ई पेपर सब देखियौ एहिमे ई मतलब एग्जाम पेपर सब रखल यऽ। इहोमे इएह सब हैत। दै छै इहोमे इएह सब यऽ एग्जाम पेपर सब। जेकि एहिमे खिड़की केवाड़ी सब इहो यऽ लगल यऽ, गड़बड़ यऽ, मतलब टूटल टाटल यऽ। इहो एहने यऽ। देखै छियै एकदम मतलब आब ई क्लास आरमे पढ़ाइ नहि होइए। एक तरहसँ इसकुल यऽ, पुराना इसकुल यऽ, बहुत पुराना। एहि आरमे एहि आरमे हम पढ़ने छी। ई रूममे मतलब ई छी छठाके रूम, ई छी सतमाके रूम आओर ऊपर अठमा यऽ। आ एहि साइड चलू हम देखै छी +2 वला इसकुल न्यू बनल यऽ। तऽ बनल रहो। ई लऽ लिअ ई इनार यऽ जेकि बहुते पहिले रहए, आब फिलहालमे बन्द भऽ गेल। दै छियै झाँपि देलकै किएकि। चलू हम देखै छी +2 वला इसकुल न्यू बनल यऽ। तऽ बनल रहो। ई लऽ लिअ ई इनार यऽ जेकि बहुते पहिले रहए, आब फिलहालमे बन्द भऽ गेल। दै छियै झाँपि देलकै किएकि धियापुता सब रहै छै ने, तऽ एहिके लेल पूरे मुनि देलकै माटिसँ। तऽ ई रहबाक चाही, एहि दुआरे विद्यालय छै तऽ हर टाइपके विद्यार्थी होइ छै। ओ खतियो सब होइ छै, ओसब केना मतलब रहतै तऽ गिरो सकै छै ने, ताहि दुआरे। तऽ चलू बनल रहू आओर हम ओतऽ जाइ छी तऽ देखबै छी। बनल रहू +2 हम देखबै। देखै छियै ने हम तऽ एते गर्मीमे बनेबे करै छी ब्लॉग। आ जेकि देखियौ ई सब काम करि रहल यऽ एते गर्मीमे। सोचि सकै छियै अहाँ सब केना काम करैत हेबै। देखै छियै जेकि बाथरूम बनि रहल। हँ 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 खलील सर ध्यान दियौ किएकि गर्मीमे काम करि रहल छै। देखै छियै ने दिक्कत भऽ रहल छै। तऽ अब ई देखियौ ई कॉल काम अंदर में काम करते ना। वाओ सो क्यूट बेबी। आम माइक तऽ हमरा नहि चाहिए, नहीं पता नहीं आवाज आयल। ई देखिए नया में स्कूल बनलै, मतलब ई तऽ बहुते बाद हम बनलै लगैया। ई कोन कोन क्लास के छै एहिमे? मतलब कॉलेज छै ने? ओ ई कॉलेज बनि गेल दोस्त। हमारा टाइम में तऽ 8 तक छलै। हमारा के टाइम में जब अथी निकलऽ लगलै क्लास, मतलब 8वां जे निकलऽ लगलै कॉलेज से और जे होऽ लगलै तऽ छोड़ा सब दवाल तोड़ि देने छलै, एक तरह बेंच और तोड़ि देने छलै। देखियौ कुछ एहन लगै छै जंगलमे भऽ गेलै स्कूल। एरिया में गैंगस्टर ज्यादा बढ़ि गेल यऽ की बुझलियै। रातिके तऽ एयरमे चांसे नहि यऽ। ऊपर जाके कनि देखा दै छी रोड, देखियौ देखा दै छी ऊपर जाके देखा दै छी। आइ की कहियौ ब्लॉग तऽ बनल छै लेकिन बोरिंग टाइपके बनल छै। आ हमर जे डायरेक्टर यऽ ने बीचमे बड़ी दूर तक ब्लॉग बनेलहुँ लेकिन माइके ऑन नहि केलक। ओ तऽ कहने हाथ कहलकै हम कहि देलहुँ। छत देखियौ कुछ एहन लोक छै छतके जेकि बुझाइ छै घरके छत छी तेनाहिते लगैए। आओर एहि साइडसँ बढ़िआँ आबैत हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब मारि देबै, बढ़िआँ आबैत हैत तऽ वीडियो। तऽ किछु कही डायरेक्टर साहब। रौदामे तऽ एकदम से सब अहाँ देखे रहल छी कते रौदा छै यौ। हँ रील बनबै छी एगो बुझलियै, किएकि रीलो बनेने शॉर्ट वीडियो पे आयत, ओ अहाँ सब देख लेब, जरूर देखने, नहि तऽ शॉर्ट वीडियो पहिले आयत, शॉर्ट वीडियो पहिले देखब तऽ दोबारा जे पहिले आबि जायत शॉर्ट वीडियो बनेला। दोस्त अभी अहाँ सबके एगो चीज देखबै छी जे बिहारमे बिहारेटामे भेटबे करत, ओ बड़का बड़का इंजीनियरके कमाल छै की बुझलियै। आओर देखियौ हमरा बस देखियौ ई देखियौ ई चीज नल का जे बाटे पानि आबै छै। क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? गेल या देखियौ हमें शेर को डरा के दिखा। बिहार के लाला जियो जियो हो बिहार के लाला। देखै छियै केहन केहन लग रहल छै। एते तऽ बिहार एते आगाँ बढ़ि रहल छै, देखिए रहल हेबै। एगो आओर या इहोमे इहो तऽ सेहाल या ई कनि निकलै नहि या जोरसँ घिचबै तऽ इहो निकलि जेतै। ई माटि दुआरे फसल ई नहि अहाँ समझबै जे ओहिमे पाइप लगल यऽ, पाइप इहोमे नहि हैत। हमरा जे लागि रहल यऽ ओहोमे मतलब पाइप केना नहि देने छियै? अखन पता चलल देखै छियै ने पाइप वाला लोकेशने नहि छै यौ। चलू छोड़ू ओ सब वाला बात, चलू आगाँ रील बना लेलहुँ और ब्लॉग तऽ नम्हर बनि गेल हैत हमरा लगैए 10-12 मिनटके बनि गेल हैत, लेकिन आइ कनि बोरिंगे हैत किएकि केओ साथमे नहि छलै। मतलब दोस्त बताइए देलहुँ चलि गेलै, कहलियै रुकै लए। आब दुइ आदमी की मतलब कते दूर तक जइए। जे छलै से देखा देलहुँ। अहाँ सबके बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। मिलै छी जल्दिए, मिलै छी नया वीडियोमे, तब तक लिए बाय बाय।